हमर सहोदरी भाषा वाला ओ चीज हम चैतावर सुनबै छी। चैतावर और श्रृंगार रस के चैतावर ये पलंगा चढ़ैते डर लागे हो रामा, पायल बाजे। पलंगा चढ़ैते डर लागे हो रामा, पायल बाजे। धीरे धीरे चढ़लहुँ पलंग पर, धीरे धीरे चढ़लहुँ पलंग पर, सुतल पिया नहीं जागे हो रामा, पायल बाजे। पलंगा चढ़ैते डर लागे हो रामा, पायल बाजे। नूपुर दाबी चलू सब सखिया, नूपुर दाबी चलू सब सखिया, तनिक भनक नहीं लागे हो रामा, पायल बाजे। अंतिम ये लाख जगाए पिया नहीं जागे, लाख जगाए पिया नहीं जागे, बिरहा मोही सतावे हो रामा, पायल बाजे। बीचे में हम धनाकर ठाकुर जी के सेहो स्वागत कऽ लै छी कंप्लेन के संगे। आइ के एलखिन हेँ तऽ से आब हम से अपने लोकनि के कजरी से सुनबऽ चाही। चैत बैसाख जेठ अखार साउन, तऽ कजरी सुनबऽ चाहै छी। ओना एहिपर किसले भाई हमरा बहस नहि करथि कि कजरी मैथिली परम्पराके छै अथवा नहि छै, से हमसब फूटमे कऽ लेब। हँ हँ, ओकरे पर्यायमे हमसब जे झूला झूले कृष्ण झूरा झूला झूरे सिया कुमारी संगमे अवध बिहारी ना कजरी से, तऽ हमसब ताहि रूपमे से एकरा कजरी से सुनी। सखी है सावन में डर लागे, जियरा धर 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 के ना, जियरा धर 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 के ना रे, जियरा धर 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 के ना। सखिए सावन में डर लागे, जियरा धर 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 के ना। श्याम मोर परदेश गेल, सखी श्याम मोर परदेश गेल, सुन से जिया लागे ना रे, सुनी से जिया लागे ना। सखी हे सावन में डर लागे, जियरा धर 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 के ना। बेसी गोटे के बुझल हैत आ कम गोटे के जे नहि बुझल है से कहै छी। यात्री जी सेहो एकटा कजरी लिखने छथिन, वैद्यनाथ मिश्र यात्री। कांच डारि में डोरी बान्हि झूला झूलथि नंद किशोर, यात्री जी छनि, यात्री समग्र में देखल जा सकै छै। आ से यात्री जी से 60-70 वर्ष पहिले जीवन झा सुंदर संजोग नाटक में कजरी लिखने, हमरा सब पहिल लिटरेचर फेस्टिवल में ओकरा से प्रस्तुत केने रही। आब जहन कजरी भइए गेलै तऽ एकटा लगनी जे भऽ जाय, लगनी पर से हम अपने लोकनिके ओहि दुनियामे नहि लऽ जाय चाहै छी जे दुनिया से सचिन देव बर्मन आ वन्दनी वाला शुरू होइ छै, ओहि दुनियामे नहि लऽ जाय चाहै छी। अहाँके कहऽ चाहै छी जे एहि सब तमाम चीजके से प्रदर्शन विधामे उपयोग हैब शेष छै। लगनीमे जे श्रम छै आ श्रम कालमे जे ओकर विरह छै से देखल जाय। और लगनी के जे अपन सबके मिथिला के तऽ हरेक चीज के धुन छै, हरेक विध व्यवहार, तऽ लगनी के धुन कहू की अहाँ के दानी जनिते छी हमरो कहानी कि आहो रामा करमा लिखाल विधिना पूरल रे की कि आहो रामा करमा लिखाल विधिना पूरल रे की। मोटा मोटी लगनी में जे ई टेक सब है, ई जे गायन में जे उपसर्ग प्रत्यय है कि आहो रामा आ रे की, की आहो रामा के एकटा से संदर्भ कहै छी जे की आहो बौआ किया ने रहे। हमसब राम से तते पीड़ित भेल छी। चारि पाँति सुनू सर, हंसऽ के हम गप नहि कहि रहल छी। चारि पाँति सुनू राम के नाम सँ, पत्र लिखलनि सीता धराधाम सँ, भेल जीवन के गेंठ फुलबाड़ी मे भेंट, नाम तहिये जोड़ायल अहाँक नाम सँ, चारि पाँति सुनू राम के नाम सँ। ई तऽ पाँति कहै छी, हमसब राम के कोना लेलियनि हेँ से कहै छी। जँ हमरे स्नेह बस लंका गेलहुँ, जँ हमरे स्नेह बस लंका गेलहुँ तऽ पातालो आउ किया पाथर भेलहुँ। वाह। जँ हमरे स्नेह बस लंका गेलहुँ तऽ पातालो आउ किया पाथर भेलहुँ। संग चूड़ी आ सेनुर एतहु अछि हमर, अहाँ बारल नहि जायब कोनो सम्मानसँ। वाह। ई जे रामा छै से हमसब रामके भर्त्सना रूपमे एहिमे उपयोग करै छियै, रामके सम्मान रूपमे उपयोग नहि करै छियै लगनीमे हमसब। हमरा लागल ई बात से तऽ से हमरा राखक चाही, बढ़िआँ प्लेटफॉर्म छै, एकरा राखक चाही। जे ओ कहलखिन जे पातालोमे सागर बहुत छै पिया, चान कारी एतऽ आ सुरूज करिया, जँ समैतहुँ ने धरती तऽ जैतहुँ कतऽ, जँ समैतहुँ ने धरती तऽ जैतहुँ कतऽ। किदन अहाँ राखब कोना जीवतहुँ हम ओतय धतल मानसँ, चारि पाँति सुनू राम के नामसँ, पत्र लिखलनि सीता धराधामसँ। राम के ओहि भार के एकेटा गीत जनक जी के ओ जे छनि, हे राम ए राम, एना कऽ कऽ तऽ लगनीके जहन सुनि लै छी, वस्तुतः हमरा अयबाक यऽ समदाउन पर, तैँ अहाँ सबके हम चाहै छी जे कने से एकटा दुखवला छत्ता तानी। समदाउन जहन बेटी विवाह भऽ गेलै, मारिते रास बात भेलै, लेनदेन भऽ गेलै, भाड़ दौड़ भऽ गेलै। आब बेटीके जहन जायके छनि तऽ समदाउन, विद्यापतियोके हमसभ कहै छियनि जे विद्या विद्यापति कवि समदाउन तोही, अन्तकाल जन बिसरौ मोही, बड़ सुख सार पाओल तू अति रे, छाड़ैत निकट नयन बहनी रे। तकरा हमसभ, हम खास कऽ समदाउन रूपमे एकरा उपयोग करै छी। ई समदाउनके समदाउन भऽ गेलै आ विद्यापतिके गीत भऽ गेलनि। मुदा हम आब एहि